मर्दाबा हमरा हरदम गारि दैया मारैया। अखन एते राति के मारलक हन, लेकिन रोड दऽ कऽ नहि गेलहुँ, अही गाछे गाछे भागि कऽ चलि जाइ छी नैहरा। हम नहि आब घुरि कऽ अयबै, अयबो करै छै पाछूसँ नहि आबै छै। हम सब बात जाइ छी अपना भौजाइके मायके सब कहानी बतेबै। हम नहि आब अयबै, नहि मर्दाबा लगे रहबै। मैया के मैया, ई ततेक हमरा मायके हमरा सबके गारि दैया बजर खसुआ। कोइ नहि ने देखलक, रहू सुतले छोड़ि देलियै। आ हम अपन भागल अपन चलि जाइ छी। ओना ओहि दऽ कऽ जैतू रहए तऽ कोइ ने कोइ देख लेते रहए, तऽ जाकऽ मर्दाबा हमरा कहि जाय ये भागल जाइए, यो भागल जाइए। तऽ एहि दुआरे अपन हम चलि जाइ छी नैहरा। इएह दऽ कऽ की करब। ये बचा लिया ना अब नहीं, अब हमरा रास्ता से एकदम हमरा तऽ आब लगैया आब हमर प्राण नहि बचल। नहि माय, नहि कोइ नहि छै राति कऽ कोनो उपाय। बचा लिअ कोइ। अब नहीं, अब प्राण निकल जाए, अब प्राण निकल जाए। अब अब नहीं, अब नहीं, अब नहीं। ये कुछ अब हमरा हल्ला सुख बाजू नहीं। अब अब हमरा रास्ता से हट, केना कऽ जाइ छी। अब चलो नहीं, कोन करम है। अब नहीं, हम आगे अभी के समय हमरा सब के छियै और हम सब निकलै छियै। बचा लिया कोई, कोई बचा लिया। अब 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 नहीं, अब नहीं। अब अब हमर प्राण माफी मांगे छी, कोई बचा लिया, कोई छियै बचैता जकरा पर हमर नजर पड़ि जाइए ओकरा हम मारि कऽ छोड़ै छियै। पति पत्नी में केकरा नहीं झगड़ा होय है हैं? तऽ झगड़ा होते कनी एक दू थप्पड़ मारे दे तऽ भागि जेतै कि घर द्वार छोड़ के। आ देखिए कते राति भऽ गेलै, आ राति के जे मौगी घर छोड़ के भागि गेलै, कतऽ गेलै नहि गेलै से नहि जानि। हैं ई राति बिराति के कतऽ होतै नहि होतै, गाड़ियो घोड़ा नहि मिलतै, पूरा गाछी बिरछी है, जंगल झाड़ है, भूत है, प्रेत है, बड़ा बड़ा जानवर सब रहै है, आ से कतऽ नहि कतऽ चलि गेलै। समतोलापुर वाली, ये समतोलापुर वाली, देखै छी कतौ पर कोनो था पता नहि, देखै छी कतौ नहि देखै छियै, एको रत्ती जी में डर भर नहि होइ है। कनी मनी कनी मनी तू तू मैं मैं भऽ जाइ है कि तुरते ई सब जे है मौगी सब सीधे नैहरा जायके तैयारी करत, नैहरा भागत। देखै छी कतौ नजर में नहि आबै, देखै छी आगे चलि के। बाबा हम छी एकटा राही बटोही। हमरा दुनू पति पत्नी में झगड़ा भेलै। हमर कनिया झगड़ा लड़ाई कऽ के घर से भागि के नैहरा जाइ छलै। हाँ। ओ रास्ता नहीं है पोखरी भिंडा। हाँ। ओहे रास्ता होके जाइ छलै। आ ओकरा भय भऽ गेलै कि की कहै छै जे भूत हमरा मारै है, भूत हमरा खेघारै है, भूत हमरा परेशान करै है। अहाँ तऽ बाबा छी, अंतर्यामी छी, ऑर्डरदानी छी, कनि अहाँ अपना तंत्र मंत्र विद्या दिव्य दृष्टि से देखियौ। अरे की छै, नहि छै। तपस्या हम खत्म करते तब तुम हमको जो है टॉक करता। तपस्या के बीच में टपक गया मैं, तपस्या भंग हो गया कि नहीं हो गया? ताहिके लेल हम क्षमा मांगै छी, क्षमा मांगै छी गुरुदेव, क्षमा मांगै छी अहाँसँ। डिस्टर्ब केलहुँ बीचमे। हाँ, बाबा बता दियौ, कनि बिटोरि के देख लियौ की छै नहि छै से। ओ तो पत्नी तुमको घर से झगड़ा करके और ये भागी जा रही थी लहिरा की ओर। हाँ। हमरा पाछू बैठू ने, हमरा डर लगैया। बैठल रहू ने, हम छी ने एते। कनि देखियौ, देखियौ अपना दृष्टि से की छै नहि छै से। ठीक ठीक। बाबा बाबा हमरे हमर लगैया जान बचत। मूर्ख बालक, आइ तऽ तोहर पत्नी मारल जैतो, मारल जैतो, तोहर पत्नी मारल जैतो। मारल जैतै? हाँ। बाबा ई की बजै छी? जे रास्ता हो का तोहर पत्नी भागल जाइ छलौ, ओ रास्ता में तऽ जिंदा चुड़ैल रहै छै। जिंदा चुड़ैल। बाबा ई की आ बजै वएह छी? चुड़ैल तोरा पत्नी के तबाह केने होतो, परेशान केने होतो, तंग केने होतो। बाबा तो ओकरा हम की बिगाड़लियै, की धार बिगाड़ केलियै? ए शुक्र मना कि तोर पत्नी बाल बाल बचि गेलो। ई की बजै छी बाबा, ई की बजै छी बाबा? तोरा सोचबाक चाही, जब समय ओभर भऽ जाइ छै, कुटाइम भऽ जाइ छै, भूत पिचास के निकले के जे आभास रहै छै। से बात तऽ सही कहै छी बाबा, पहिला साँझ छलै। जै पेड़ के नीचा में हम बैसल छी, ओहि पेड़ के अगर बगर बहुत सारा डारि पात छै। हर पेड़ पर, हर डारि पर भूत पिचास नहीं झूला झूल रहल छै। झूला झूले छलै कि झूले छलै? हाँ झूले छलै बाबा, झूले छलै। हमरा आगे से आयल तऽ उठा उठा हमरा पटकऽ लागल, हमरा किछु नहि सुझाइ दऽ रहल यऽ। बाबा तऽ ओकर हम की धार बिगाड़ केलियै जे ओ हमरा बहुके एते परेशान केलकै? ई सारा बात हम नहीं, ओ चुड़ैल बतेतो। चुड़ैल? चुड़ैल बाबा? हाँ। नहीं बाबा, हम नहीं जामे चुड़ैल चुड़ैल के लग। तो फिर ओतऽ पर जाय पड़तै जतऽ पर हमरा बहुत अरे परेशान। चुड़ैल के पास जाय नहीं पड़तै, चुड़ैल के एतऽ हम प्रकट करै छियौ। एतऽ? हाँ, अपन तंत्र मंत्र के शक्ति सँ चुड़ैल के एतऽ प्रकट करै छियौ। ए देवी ध्यान दे, आ जल्दी घोड़वा तांत्रिक के पास। नहीं। ए अथी रह गर्मी तऽ पछाड़ देतौ, एहि दुआरे अखनी घोड़वा तांत्रिक के पास बैठल छै, अथी रोकबै। ए देवी चुड़ैल बात बात तोरा की दिक्कत छौ? की परेशान छौ? किया बेचारी के तंग करी तू? वो हमरा राह में पड़ गलो, गलत टाइम में वो निकललो रहे। और तोरा पता छौ जे चुड़ैल के रास्ता में पड़े छै, हाँ, ओकरा चुड़ैल नहीं छोड़े छै। बुझल अरे है तऽ हमर कनिया की धार बिगाड़ केलक? आँय, अहाँके ने कुछो करलक ने कुछो केलक, तऽ फेर किया परेशान केले हमरा कनिया के? देख, हमरा पेट में बच्चा रे, हम अकाल मृत्यु मरलियो। और जब हमरा झूला झूले के टाइम भेलै, और बाबा साथ भी घूमे के टाइम भेलै, तखन तोर घरवाली हमरा रास्ता में टकरा गेलो। और एक चीज कान खोल के सुन ले, जखन हमरा सबके टाइम रहे छै ओहि गाड़ी अगर कोई टकराइ छै तऽ ओकरा जान नहि बख्शै छियै। देवी, आई बेचारी से गलती भ गेलै। माफी माफी मांगा। एकरा पता नहीं छले कि एहि राह में अब हाथ जोड़ एहि तरह के हमरा सबके चुड़ैल नहीं रहै पता छै। रहे। हमरा कन्या के माफ कर दिया, हमरो सबके माफ कर अब दिया। हम कहियो नहि आब एहि बरी के। आब साँझ भरते हम जे छै घर से नहि निकलब। गोर लगै छी, आब हमरा प्रीत रास्ता गोस्सा पर सही निकलि गेलै कनि माफ कर। झगड़ा लड़ाइ कऽ के। माफ कर दी। ठीक छै, आइ जान बकस दै छियौ, लेकिन आइंदा से अगर कभी धरली नहीं नहीं नहीं, सोच लिए। नहीं, आब नहीं, आब नहीं, आब नहीं। जो कहाँ चलि गेलै भूत? बाबा कतऽ अरे चलि गेलै? भूत अपना स्थान पर गेलै, फेर ओहि डाँरि पर चढ़ि कऽ फेर झूला झूलतै। आब ओहि ओतऽ रास्ता ओ जगह छै ओकर। ओहि रास्ता से हम सब नहीं जाब। नहीं बाबा, कोनो कोनो अथी दियौ, कोनो जड़ी तड़ी दऽ दियौ, अच्छा तुच्छा दऽ दियौ कि फेर ओकरा आभास नहि। आब दोबारा कुछ नहीं करतो भूत तोरा पत्नी के। हमे आ छत पढ़ के दऽ दै छियौ। हाँ बाबा। ह्रीम क्रीम चामुंडा बिचे, ह्रीम क्रीम चामुंडा बिचे, ह्रीम क्रीम चामुंडा बिचे, ह्रीम क्रीम चामुंडा बिचे, ह्रीम क्रीम चामुंडा। हाल काल्हि खिना जे है नहा सोना कऽ हाँ बाबा, आ छत के खाली है। ठीक छै। ठीक छै। केकरो नहि ने देबै? आ जे बचतौ चार पर फेंक दिहे। अपना घरवला के नहि देबै? नहि, ओतऽ खा के। ठीक छै, गोर लगै छी बाबा। जा। गोर लगै छी, चलै छी। फेर एहि रास्ता से कहियो नहि गुजरी है। नहि बाबा। ध्यान भटका दिया हमको, ध्यान भटका दिया। ओम ह्रीम क्रीम चामुंडा बीछे, ओम ह्रीम क्रीम चामुंडा बीछे, ओम ह्रीम क्रीम चामुंडा बीछे।